जे कहै छै ट्रैक्टर बिगड़ल है तऽ बार बार फोन करैया। हाँ, ट्रैक्टर ठीक भऽ जेतै तऽ हम आयब अहाँके दूरा पर। दिमाग खराब नहि करू। डमरू भैया। के छै रे? हाँ होते लू, राख राख राख। कथी भेल? आँय? घरे तऽ हमर परिवार मानबे नहीं करी विदेश जाइला। कैला? कहलिए जे हमरा डमरू भैया एना एना खोज देने कंपनी में बढ़िया काम आ हम विदेश निकलब, तऽ हमर घरवाली कहीं नहीं जाओ। ए सार, घरवाली कतौ मरि जा तऽ मरि जाइ है, बुझले? घरवाली जे जे कही से से करे जा। उहे पूछै छियौ, बहू के बात करू कि विदेश चलि जाओ। अरे विदेश नहीं जा जेबी तऽ 5-6 लाख रुपया कर्जा हो, घरे बैठल सधा लेबी? नहीं, से केना सकते? अरे तऽ तोरा मन में हौ कथी से कहता हैं? हमरा मन में है जाओ आ हमरा बहू के मन है नहीं जाओ। ए बहू के बात नहीं मान। एगो बात सुन, बड़ नीक काम आयल है, बुझले? क्लीनर के है, सर सफाई काम है। जेबी तऽ कह, हम तुरंते ओके कह दै छियौ। सार, एते कर्जा हो केना कर सकतौ? घरे बैठल सकतौ? विदेश जेबी तब ने सकतौ। कोन काम कहलो ग? क्लीनर, क्लीनर, सर सफाई, एकदम क्लीनर वाला कंपनी है। ठीक है, हमरा टॉयलेटो सफा करऽ पड़तै तऽ हम कऽ देबो, लेकिन हमरा केहनो के तू जल्दी से जल्दी विदेश हमरा भेज दा। अच्छा ठीक है। फोन तोहर बहु रोकावट तऽ नहीं होतौ रे? नहीं, सार बेटी के मना लेबे। कथी ओकर बाप कर्जा सधेती हमर? हाँ तऽ से है, बुझ जो, पैसा पैसा तैसा के व्यवस्था कर लिए। पैसा? हाँ। कहलो पैसा हम ही देब। कथी? तू कहलो पैसा हम ही देब। जा जा, एक कपड़ा अथी कपड़ा लत्ता अथी कऽ ली है। कथी? कपड़ा लत्ता जे व्यवस्था कऽ ली है, पैसा के व्यवस्था हम कऽ देबू। ले जो। ए जो ना। आ होते, एगो चुमा दादा त। ए जो ना, दे ले। देबा। दिमाग ने खराब कर, जो जो। हाँ, जो जो जो। हेलो, ले। कोन खो खेसारियो महके हौ। कथी लाबि कऽ दियुआ? सतुआ। चलिए भैया। कैला ले हमरा ला? एगो सलाह लिए अलियो तोरा से। अरे तोरी के, रे तू हमरा से कथी सलाह लिए लग? कहिया तू हमरा से सलाह लेने छे से आइ सलाह लिए लग तू हमरा से? एक्शन। खच्चर कहीं के। हो, आब जे गलती कयने छी माफ कर न दा। कैला हम माफ करू? के छियो हम माफ करे वाला रे? कोन तू गलती, कहाँ गलती केने छे तू? कोनो गलती नहीं केने छे। के कहलको तोरा से गलती तू केने छे रे? ओ भैया, विदेश जाइ छै, क्लीनर कंपनी बढ़िया होइ है से पूछै छियो। अरे कोनो क्लीनर बढ़िया है कि नहीं है से तो तुहे जाना तभी रे बौआ। हम ओहि सबके बारेमे नहि जनै छी। हम 4टा बकरी पोसै छी, एकटा भैंसी है, ओकरे सबके खिया पिया के अपन दिनचर्या चलबै छी। बड़ बढ़िया भीसा है, चलि जाओ। कनिका तू घर दुआर के रेख देख कऽ देतो तऽ ठीके रहिते, हमहूँ निश्चैन से कमैती। बौआ, तोहर घर हमरा बुते नहि होतो देखल। कतौ जो, देश जो, विदेश जो बुआ, हमरा नहि मतलब। तू हमरा ला ई पाठ नहीं पढ़ो। तोरा जेना मन हो दुनू प्राणी के तेना कर। हमरा दुनू प्राणी के हम अपन सोच लेब, बुझलिए? आ एगो बूढ़ मतारी ओकरो लागी हम सोच लेब। तू सा टंडेली कर, दिल्ली जो, मुंबई जो, कतार जो, विदेश जो, जतऽ जो। तोरा पैसा तैसा कहलियो जोगाड़ कऽ दिए से तू ओते बजै छा। रो तोरी के रे, तू हमरा कहबे करबो तनी जोगाड़ कऽ देबू। आ तू आर हम कतऽ से जोगाड़ कऽ देबो? हमरा ओहि सब वाला पित नहीं लड़ैया। चल जो उठ के हमरा लसँ, दिमाग चटैया। मन के मत पे मत ठीके है। चलियो, जीते बुझि गेली जी हम। मरबा देगा। सब हम कमाए नहीं छी है, हमरा जेमे पैसा नहीं है आइ तऽ सब कोई हमरा होथी नहीं, हमहूँ बुझै छियै। तऽ जहिया कमेबी नहि तहिया सबके रुतबा नहीं सब हम एकोटा के। जो न सार, कोई कैला हुत तो अपने कुथबे अपने सार। कनी बोझ ले न। अभी कथी भेलौ? अभी तऽ कुछो नहि भेलौ। सार, एगो घरे वाली के पोसे में तोरा एते होई हो, आ सार दूगो लेत गेत जे भऽ जेतौ ने तऽ सार ऊपरिये प्राण छूटि जेतौ तोहर, जान होय। प्रिया के तो कहली कि शक्तिपुर वाली के कह लागी मांस लाबे लागी, आ कहूँ ओ नहीं लेते। हम अपने लाबि लेबै अपना मर्दाबा के कहबै से हमरा लाबि दे। आब जोश चलि गेल ओहि माउस पर खाय लागी आ कहबै लाबि दे लागी। आ कहूँ जे कहतै बड़ माछ माछ तऽ सुरता हौ तऽ कहबै एगो तऽ जिंदगी है, खैतै पीतै हंसतै खेलतै लोक ऊपरिए तऽ जाइके है, थोड़े कोनो सामान लऽ कऽ जतै। आइ भगवान पेट भरिके खाउ पेट भरिके हँसू सब जन हिल मिल कऽ रहू, इएह तऽ एगो जिंदगी है। हमरा घरमे हँस खेलऽवला कोइ नहि। दीदी एगो बात कहू। कथी कहै छ हमरा? देखियौ ने हिनकर देवर खाली विदेश जाके बात करी है। गे दैया एहि लए काम धंधा नहीं मिली तऽ विदेश नहीं जाओ, तोरा मन में की हो से नहीं जाए हमर घर वाला विदेश? दीदी हमरा मन में तो है नहीं जाए। कैला नहीं जाए? दीदी अहाँ नहीं देखे छियै अखन तऽ एको गो धिया पुता न हबे कोरा में आ हमरा छोड़ के चलि जायत अखन ते विदेश तऽ नीक लागत अकेले घर में। बाप रे बा इहे एकटा साई वाली है, हमरा के साई है से नहीं है, बिन साई के मौगी सब है दुनिया में एकटा एकरे है। हमर साई भोरे निकले है तऽ साँझ में अबै है तऽ कहाँ हमरा छछनार छूटैया नहीं, जे कमाता तऽ कतऽ से खेता। तऽ हमहूँ कहै छियै एहि लए कोनो काम धाम पकड़ि लू, देश विदेश नहीं जाउ तऽ नहीं मानी हमर बात। आब कतऽ कऽ लेतै काम, गेलो तऽ जनकपुर में छिछियाइते दुनू प्राणी, काम भेटतै रहबै असमत से, काम तऽ नहीं भेटलै। आब हमरा घर वाला जी का हुनर रहतै तब बुझती हो कमा के पेट पालि लेती, ओकरा में तऽ से हुनर नहीं है तऽ जाय ने दह विदेश के रोक टोक करै छौ ओते। दीदी लेकिन अहूँ हमर फीलिंग नहीं बुझै छी कोनो। हे ओते फीलिंग नहीं जगाब, बेसी तऽ फीलिंग जगबा लगबा फीलिंग नहीं तऽ साँय रोड पर चलि अयतौ कटोरी लऽ कऽ तोरो बैठे पड़तौ देदा ना देदा। तो बुझै छी पैसा कमाए पड़तै लेकिन धिया पुता तऽ नहीं ले। तऽ लेब तऽ कमा कऽ नहीं एते अर्जुन में ओनिये रहि जेतै। आँय धिया पुता के छछना छुट्टी छौ हमरा कए गो हाँ 10 गो। दीदी अहाँ से सलाह से पूछै छी तऽ अहाँ झनकऽ लगलियै। धिया पुता जी का बात करिए आरो चीज में बुढ़े मुगी बनैत रहै छै, मान कऽ चल नहीं छौ बाल बच्चा मर्दबा कमा कऽ अयतै बैंक बैलेंस कऽ लेतै घर में सब चीज भऽ जेतै तब धिया पुता के लोग प्लानिंग करे के खाय ला अपना जुड़बे नहीं करे बच्चा जन्मा लेतै आ ओहि बच्चा के रोड पर फेंक दो, ने कपड़ा ने लत्ता ने कथू। ठीके है, हम अपना घर वाला के जे रोकबो करबै ने तऽ घर के लागी हम बुड़बक बनि जेबै। तऽ बनबे करबा कि मर्दावा पैदा लेने है तऽ कमैते खटैते ओकर जिंदगी है उहे है कि तोरा हमरा जका घर में कोहबर के कन्या बन कर रहतै। ठीके है लू ओते झनकू नहीं हमरा पर। है जाना आइला सा कहला झनकब हम दुनू प्राणी के मेटर छो जाइ छी फेटर हम। छो जाना ना। केहन है एकरे चलते हमर देवर ने कमाई खटाई सकैए। आब उ बेचारा सोचल कि विदेश जायब तऽ ई टांग और अभी बीच में टांग जकर काटि दो कोई तऽ हमरा बड़ खुशी मिलत। जहिया सुझाल एहिमे छिटलियै तऽ हम कही सुखा देतै लेकिन हरिया गेलै। काकी ये लिया ये लिया ना। कथी कहै छै? है ये लिया ना तो काम हवे जरूरी। जरूरी काम हौ? हाँ। अबै छियौ रुक। या विदेशिया चॉकलेट खैबे या जल्दी ये नी नहीं पजरो। अरे के हमरा विदेशिया चॉकलेट देतै? ये गे गे अर्जुनमा के लगा देलियो टाक टूक विदेश जाय के लागी आ विदेश जेतो आ विदेश से पठेतो तऽ विदेशिया चॉकलेट नहीं खैबे तू हमरा दऽ देबे। अरे हमर अर्जुनमा विदेश जाय छै हमरा कोनो जानकारिये ना है। ए, केकरो मालूम नहीं है हमरा दुनिया भाई के मालूम है बुझले। अरे आँ? ओकरा ल तऽ ढौए कौड़ी ना है तो ओकरा कर्जा वर्जा के देते से उ चल जतै। गई हम देलिए सब कुछ, हम देलिए कहलिए ले पैसा जो विदेश कमाई है आ जे हमर लेने छै उ दऽ दिहे कमा कऽ। अरे बौआ तू ही हप कऽ देलहिया। हप? हाँ। ये गई तोरा हो हेल्प कही ना हेल्प हेल्प कऽ देलिए। हाँ तऽ उ हे तऽ हम कहै छियौ भन्ने कऽ देली रे बौआ। बजै छै इंग्लिश आ भन्ने कऽ देल करै छै। अरे बौआ केहन कंपनी है, बढ़िया कंपनी में पठा दै छी ना। गई बड़ नीक कंपनी है क्लीनर कंपनी है, एक बारी पोछा मारतै आ भरि दिना बैठले रहतै। अरे हमर बेटा किनर कंपनी में जाते ओहिमे खाली किनर है। नहीं गई क्लीनर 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 माने होय है सर सफाई। अरे तो दोसर के घर में सफाई करे जाते, हमरा घर में तो कुछो सफाई नहीं करने है। ए के घर में नहीं करे ना आ विदेश में टॉयलेटो साफ करे कहते तो टॉयलेट में हाथ धरते सराक दबर निकाल के सर सफाई करते। अब कथू करो, अब तो हम बियाहो क देने छियै, घरो वाली घर में चले आले तब टॉयलेट सफा करो भाई, घर सफा करो भाई, कुछो सफा करो, हमरा कौन मतलब है? हाँ कोनो माने मतलब नहीं रहा। नुमा विदेश जाए हो नहीं तोरा जखनी मन करतौ विदेशिया चॉकलेट खाइ के तखनी फोन करे अर्जुन के आ कही बेटा हमरा चॉकलेट पठा दे तऽ पठा देतौ। से तऽ हमर बेटा पठाइए देतै की। हाँ, तो तऽ कहै छी कते नीक जते कमते आ घर में तोहर एगो पुतोहु हौ सुखजीपुर वाली, ऊ कही नहीं जा विदेश। ओइ छौड़ा के कह तऽ केहन पुतोहु तोहर। ए रे, एक तऽ सुखायल टेटायल हेबे करे, सीधे हम कुरहर लऽ कऽ फाड़ि देबै, आरो जरना बना देबै। आ नहि जाय देतै हमरा बेटा के कमाय, ओहि सुखलकी के तऽ रौदा में हम सुखा कऽ अचार भरि देबै। हाँ, रोका रोकावट के ना हमरा उहे छौड़ा अर्जुन मा कह चल हम घर वाले ना कहे कथी करू हम गए। ओकरा कहला से कुछो नहीं चलतै, जे हम करबै। रे बौआ जल्दी से नहीं पठा दही। आ ओही में लागल छियै। आ तू एनी कतऽ जाइ छी काकी? खेत ला। खेत जाइ छी। एनी सुन ना, एगो बातो चलू करे कि खपरा है ने। हाँ। ई खपरा कहले बेच लेबे। ए तऽ कोनो गहिकी होतै ने तऽ हम पठा देबो। अच्छा होते काकी, जो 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 कहीं के दिना खेत के रखवारी कर ले तब अयतो हमरे नाम पर। रुकू तऽ ये, आ यहाँ विदेश जाइ छियै? हाँ जाय वाला छी। के कहलक अहाँके? बहु बद छल ग, बोलू हमरा छोड़ के जाय है, एको गो धिया पुता नहीं है, के मानदान करत, के प्यार दुलार करत। हाँ हमरो ला बड़ कहने छलै भौजी ये। जा बहुआ के लोर पोछू ग जिंदगी भर, कैला विदेश के अजार भजार लगा देलिया। आब नहीं अजार बाजार लगेबे तो देखे छियै अहाँके घरवाला कमाए आ हम नहीं कमाए छियै तऽ हमर घरवाली केना के सुख में रहतै। जब ओते टेंशन होइया तऽ घर में नहीं रहू, बहू के बात सुन के बउआ। नहीं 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 सुनबी ओकर बात, कनि अहूँ फुसला के रखियौ ने भौजी। ए जना धिया पुता हा बहू से हम फुसला के रखबाई। ओते टेंशन छोड़ू, केहनो विधि सबके बहू रह जाही, विदेश चुपचाप चल जाओ, ढौआ दू पैसा कमाएब तऽ बहू खुश रह, तखन तऽ बहू कहबे करत नहीं जाइला। तऽ अहाँ सब हिल मिल के रखबे नहीं हमरा बहू के? कैला नहीं रखबे या, हमरा कोनो दुश्मनी है ओकरा से। अहाँ कमाई चल जेबै तऽ ओकरा लग गार्जियन नहीं रहतै तऽ हम सब देखरेख करबै ने। आ कहूँ खिसिया उसिया जेतै तऽ छोड़ि छाड़ि देबै अहाँ सब? नहीं छी ओहन कठोर दिल के हम सब बौआ, अहाँ जे नहीं रहब तऽ दू थप्पड़ मारियो के राखऽ पड़तै, अहाँ बहू के तऽ राखि लेबै। नहीं नहीं मारपीट कऽ के रखबै तऽ कनि नहि बढ़िआँ बात होतै, सर सलाह कऽ के बुझा के रखबै तऽ बढ़िआँ बात होतै। हम बुझै छियै, अहाँ हमरा कम से कम दुनिया नहीं देखने छी, हम ओकरा नीके से रखबै। अहाँ बहू के टेंशन छोड़ू, अर्जेंट के कहियो जल्दी से जल्दी वीसा देत। कहने है बस 4 से 5 दिन में हम चल जाए। ठीक है निकल जाओ, केकरो बात नहीं सुनू। सासो ससुर जब फोन के कहत नहीं, नहीं जाओ तो मेहमान, बाल बच्चा ललो तो मेहमान, कहबे कथी हम 2 साल बाद आब तो बाल बच्चा ललो होते। जाओ जाओ खा लूगा, जाओ नाश्ता बनल नहीं किया, सब टेंशन हमरा देवरे के दऽ दी। हम कते ये जे भऽ गेलै आइ ओहि धिया पुता के जोते माथा पर टेंशन देतै तऽ कतऽ से होतै, मौगी हबे करी केहन नहीं केहन। हेलो हाँ खुनचान, ए हाँ अर्जुन दिया चल ले भिसा। अच्छा होते होते मेडिकल करवा पड़ता है। आ ठीक है हम अक्षरा के फोन कर दै छियै होते। और कुछ? अच्छा हेतै हेतै ला रा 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 राखल जाओ होते लिया। छाड़ा के भिसा चलि एलै, छाड़ा के फोन कऽ दै छियै। छाड़ा के फोन कर तैयारी भऽ कर। हेलो अर्जुन, ई नहीं घर में हम छी सुखटीपुर वाली, कथी कहै छथिन से? कहलियो हा कनिया ओहि छाड़ा के भिसा चलि एलै, कतऽ छौ अर्जुन मा? कथी भिसा चलि एलै? नहीं घर पर अखनी। कैला ठुनका लगला लोग के भिसा अबै तऽ खुशी रहे, आ तू कह नहीं छा। ऐ तो अर्जुन मा तऽ कहि दियो भिसा चलि एलै, आ एना नहि कान। कैला कानम हम लो भैया फोन कने हम भिसा चलि एली, हम मेडिकल कराबे जाय पर। हेलो हाँ भैया, ए ठीक है ठीक है ला, कहाँ निकला पड़ता है तो मेडिकल के लागे पैसा जुगाड़ कर लू तो। हाँ होते ला जल्दी हम कर ली ला। लो भऽ गेलै अथी भिसा चलि आयल है। हाँ मेडिकल में जाए पड़ती आइए साँझ में, जाओ तो वो कपड़ा से पैक कर दियो, तो जे मोबाइल सब से दऽ दियो सरफ में भर के, आ वो सब पैक कर दियो चौकी पे के। नहीं जाए हम, जाओ अपने से पैक कर लूँगा। देखी तऽ एक तऽ कते के भिसा नहीं अभी, आ हमर भिसा अयलै तऽ अहाँके दुख लगैया, कहने छी हमरा पर की बीते से तऽ हम ही जानै छी। देखू हमर बाबू, अहाँ टेंशन नहीं लू, नहीं कमेबी तऽ केना के घर दुआर चलते से कहू तऽ। तऽ कते साल रहबी ओहिया? आब देखियौ ने, कंपनी बढ़िया रहते तऽ 3-4 साल रहि जेबे। 10 साल रहि जायब, ओन्हरे रहि जायब, नहीं आयब घरे। 10 साल हमरा जिय होते यहाँ बिना से कहू तऽ। तऽ केना छोड़ के जाइ छी? मजबूरी कते बाजी कहू, कते नीक होइया जाही काम पड़ै। करै छलियै। अया कमैला से होतै? अहाँ टेंशन नहीं लू, अहाँ कुल रहू तऽ। हमरा बुते नहीं रहाइए, बुझली ने? हटू। कथी करी अब, घर के समस्या है, दोसर कोई थोड़ी बुझते। सार बहू के टेंशन देख के हमरो टेंशन होइया ना। टेंशन ल लेबे हमी तऽ केना होते? विदेश कमाए तऽ जाय पड़ते, ओना प्रगति थोड़ी होते। नहा लै छी आ तकर बाद काम पर निकलबै। सामने नहाय छी तऽ एगो बात कहबो? कदे कहलिया अर्जुन मा जाय विदेश, अहो चलो जाओ, ई 10,000 में कथी लटकल छी? लटकल छी? ओए हम कैला जाउ विदेश गए? हम 10,000 पर लटकल छी ने तऽ बड़ बढ़िया छी, महीने महीने कमाइ छी आ शान से रहै छी सीना ठोकि कऽ। 10,000 में कथी होइ है? आ उहे अर्जुन मा बिल्डिंग पीट लेतै, अहाँ झोपड़िए में रहब। छाती पिटला से कथो नहीं होई। गई तू हमरा ओते नहीं छमक, जाय विदेश जाय ने दही, देखै छी सार कै रुपया कमा ले। हम सब ओकर बात बुझै छी। जे सार 5 रुपया गाँव में नहीं कमाई सकते उ कतौ देश विदेश चलि जेतै, सार ओहने नर्र नर्र करते। चुप, मुंह फोड़ ओकर फुट्टा। कमैते अर्जुन मा बहुते का कमैते, हम बुझै छी ने उ बात। हाँ, बना लिअ सोना, कहिए भौजाई के हम भौजाई हो, अब हमरा एकटा तिलहरी बना दे गर्दन में, एते मोट के काँड़ा बना लिअ टांग में। बना देतै, कहलकै से अहाँ के भैया के नाम वाला मंगलसूत्र बना देब, कमाइ देतै। कहिए सार के हमर नाम के नहीं बनेतै। तऽ ओकरा नाम के पेनबै, अर्जुन नाम के कोनो जरूरी है ओकर एकटा सामान लिअ, किछु बात बुझलखिन तऽ मुंह बंद कर थपिया देबो हम। हमरा तो मिलान कइले है, हमर जुनवा के खाओ पिए ला दै छी त नहीं बनबै। कोनो जरूरी है मिलान करे के, मिलान करबी या फिर काल झगड़ा करबी? अर्जुन जो थोड़े करबी ओकर सुखल की बौ होते है ने। एगो बात कहै छियै, जहन सुखाल ओकर बौ होते ने, सुखाल दिमागो। हां तोर बड़ दिमाग फूलल, तू फूलल छ फूलल दिमाग है तोर की? फूलल हो बेसी। चल पीटी रगड़ दिया नहा लेब हम। कहला जाओ ना भाबो के कहबै, गोड़े के कारी पर निहारैत रहै छियै। तो कह देबे हम भाबो के कनी कल चला दा, वो कोनो बड़का वाली बात नहीं। रेकर फुट्टा भाबो के कते कल चला दिया, चल चला दै छियौ। चल ना, बड़ जुन्ना जी का ऐठी छे। चल। तोरा तोरा से निक त हमरा भाभियो के बोलिए कहियो सुनबो नहीं करै छै, तोहर टोला के पूरा सुनी तो। चल ना, वो ओकरा से कोना ना जाओ जाओ, हमर कोनो भोजाई है कहला बजै छियै। तोरा कहलियो उहे ओनाहिते चल ना। तू हो नै मोगी छिरियाइते रहै छै।